हेलो। हेलो। हँ यौ, बाजू। की भेल, कानै जकाँ लगै छै? तऽ कानबै नहि। कथी लए कानै छै? जेना बेसी नीक नहि बनू ने, हम कहि देलहुँ अहाँके। की भेल, की भेल, कथी लए कानै छै? बाप रे, भगवान बनै छियै? काल्हि सुनलियै ने तऽ की की कहैत रहै अहाँके सामने मे? है तेरी। ककरा से की गप करै छी? की हेतै, माय बाबू छै, एक रति सहिए के रहबै तऽ की हैत? माय बाबूजी छी, एना ना करतै। कहतै पड़ोसी से गप करै छी, ओकरा से गप करती। आब हमरा से बर्दाश्त नहि भए रहल यऽ, हम कहि देलहुँ अहाँके, हम घर जेबै, हम नहि रहबै एहिठमा। हम कहि देलहुँ, हमरा एहिठमा कुछो नीक नहि लागै छै, हम जेबै एहिठमा से। ताना कहि देलहुँ केला अहाँके। ताना केलासँ नहि ने हैत, ओहिठिना रहू ने। अहाँ टेंशन कथी लै छियै? माय बाप जकरा बेसिए बाजि देतै, एक थप्पड़ मारिए लेतै तऽ सहिके रहऽ पड़तै ने। आखिर हम लगमे नहि ने छियै जे कहबै। ठीक छै, तऽ साँझमे बाबू आरके आबै छै, माइयो आरके, तऽ हम फोन करबै तखनी तऽ हमरा बात करा देब। नहि, बहुते भए गेलै, हम बहुते बर्दाश्त करलहुँ। बड़ थप्पड़ से लेकिन बोली के मार हम नहि सहवाली छी, हम कहि देलहुँ अहाँके। एहन बुढ़िया अहाँके, बुढ़वा बुढ़िया, एकटा ननैदो नहि छै ककरो लए के हम नीक बजा कहतियै, हँसतियै, बोलतियै। एकटा बुढ़वा बुढ़िया दिन राति हमरा टाना मारैत रहै छै। ऐसे नीक हम घरमे जाके रहब अपन, की कहै छै, भौजी भैयाके सब बात कहि देब, माय बापके सब बात कहि देब हम, लेकिन एहिठाम नहि रहब, कहि देलहुँ अहाँके। ताना केलासँ हमरा लोक नहि रहै, नहि रहैके छै एहिठाम हमरा। सुनू कहि ने, देलहुँ। ताना ताना केलासँ लोक नीक नहि ने कहत। ताना केलासँ लोक नहि नीक नहि ने कहत, जे कहतै छोड़ो चलि गेलै विदेश, आ ओहो जे छै से भागि गेलै बुढ़बा बुढ़ियाके छोड़ि कऽ। हमहूँ एबै तऽ हमरो ने लोक नहि नीक कहतै। ताहि दुआरे एक दुखी होइ छै तऽ सही रहू ने, की हेतै? हम एबै ने तकर बाद ने देखल जेतै। नहि हेतै तऽ साँझमे हम बाबूसँ माइयोसँ गप करै छी। देखू ने, अखनी फेर अहाँके मम्मी आयत, फेर कहत ककरासँ गप करै छियै। बस, बहुते भए गेलै, आब हम नहि रह- आब हम एते बर्दाश्त नहि करै वाली छियै। छोड़ि दिअ, हम जाइ छी आइए घरमे, अहाँके कहि के जाइ छी। देखू, फेर अहाँके मम्मी नहि कहत कि हम कतऽ भागि गेलियै, कोन छोड़ा साथे भागि गेलियै। हम कहि देलहुँ अहाँके, सएह कहलहुँ, आब हम नहि रहब, छोड़ि दिअ। बस ओते ओते से बात नहि करू। नहि रहब तऽ नहि रहब, कहि देलहुँ अहाँके। हँ, हम आइए चलि जायब। हेतै के कपड़ा ओरिया के हम की की करै छी? हम जाइ छी कपड़ा ओरियाबै लए। लिअ, हेतै फेर हैया। कोनो से आगे कि चटनी माई आयत, कहत कि हँ फेर कोनो छोड़ा संग गप हैया करै हैया छी। देखिए, हैया फेर हैया फोने छै, हैया घर वो हैया अंगना बढ़ल छै, हैया फेर हैया फोने छै। फोने खाइत रहते भेलै, फेर हैया फोने छै। लिअ, ककर राखै छी हम, फोन लिअ। छै, नहि छै, की छै, नहि छै, तऽ आनै छै। लिअ, अपन बेटा से गप करू। नहि रहब आब, बहुते सही लेलहुँ अहाँके हम। हेलो। बस खुश दुनिया हाँ। नहि तो। हाँ, तऽ केना केना करतौ तऽ ए अपन फोन हैया लिअ। मार, ई की करै छी गे? ई कथी लए गई, ई कथी लए खसली गे? अपन सामान ओरियाबै छी, बुझली बुढ़िया? बहुत हाँ। सुनि लेलियै तोहर बात, हम नहि सुनै वाली कथी छियौ। लए? हम जाइ छी, अपने आप के सब बात कहि देबै। हम पड़ोसी संग बात करै छियै एको ना। छन रखा सकता? नहि राखै रख सकता। रख रहि सकतो जेबै था? हम, रहि जेबै गई हम, जेना एको छन तेना रहि जेबै तोरा हम। केना करियो, अच्छा प्रणाम करियो। हाँ, तोरा जब देखो छ त हेलो हेलो फोन है। लिए ना हैं? मोबाइल के कोचिया लिए ना तऽ। मोबाइल के की कोचिया करब? लिअ। कथिया गई मोबाइल के की काल भेल छै करब? ने फोन भए गेलै तऽ हमरा ले मोबाइल कथिया है? राखि लिअ तऽ, कथिया हमरा है? की कहै छियै? ए कथिया, हैया कथिया लिअ मोबाइल के। आ तू ई की करै छी, ई की करै छी? घर जेबै हम अपन, तेला ओरियाबै छियै। छोड़। हले हले जो त, हले जो, हले जो। जेबै केना तऽ, निकलै जेबै छी? तऽ, जेबै चल निकल तऽ। तऽ, केना ए, चल निकल। कथी भेलो? चल निकल तऽ। आँय? एते कथी ने तोहर के हमरा करै ए, छी? ई मोबाइल 24 घंटा हेला हेला, जब आबै छै तऽ अंगना में हेला हेला हरदम 24 घंटा। हैं? आ ई अखनी कतऽ जाइ? हैं? कतऽ जे पूछे ने कतऽ जाइ छै? हे ही करै छलै, कानै छलै, मोबाइल में गप करै छलै। हाँ, हे, बाबा आ के- खर्रा घोड़े में तऽ फेकल छै अंगना घर ओहिना छै। सास तू तऽ बेसी दुख दै छै। ए, कतऽ जाइ छ? ककरा कान के घर सुनबै? जाइ छियै हम। आँय? हम घर जाइ छियै। नहिरा? हँ, नैहरा। तऽ घर तऽ ई नहि छियै तोहर, तू जाइ छह से हम पूछै छियै। नहि छियै ई घर हमर, नहि छियै। हमर घर रहतै, हमरा नहि कहतै कि दोसर से गप करै छी। पड़ोसी आयल छै बनि कऽ। नहिरा जाइ छह सएह ने? हँ, जाइ छी नैहरे जाइ छी। ए, खाय लए तऽ ओहिठिना घरमे तऽ मुसरी डाँड घचै छै। नहि, अहाँ पाल देने आ रहियै। जब ई, बजै छै एतेक केना केना। कोबी आ भात आ धनिया का चटनी कहियो देखबही आय? तरकारी लाबैत लाबैत तबाह छियै। ई नहि देखने हेबै, तें एना बजै छियै। हमर घर तऽ प्रशस्त छै, सब चीज छै, बुझलियै? हाँ, गेल नहि छियै तोरा घर। अहीं जकाँ घर ये की? एक देखलियै राति ने घर? बुढ़िया एना के कहलकै जे पाजामा के लेलकै आ चलि गेल। हम तऽ नहि सुनै वाली छी, हमरा जाय ऐसा दियौ। एकरा हम कहाँ किछो कहलियै? आधा अंगना बढ़ाना छा, कहै छै कि हँ हूँ ई ओहिमे कानै छै। हाँ। कहै छै जे ओकर माय के दुख देने छै, कहै छै। हम सुनलियै परगट, ये हमरे बड़ा है। दौड़ै छै या ना हमरे। जाइ छै। पाँचा में कह क्या देबा खाली भागल कथी हेतै। लए कऽ जाइ छै? बुढ़िया नहीं मार पाँच के देली बखन तोरा लए कऽ बुढ़िया जाइ तो छै। तोरे कारण जा रहल पाँच छै बुढ़िया। बखन लए कऽ जाइ छै। हम चल हम चल चल तऽ तू। नहि रहतै तऽ नहि रहतै खाय लए ओतऽ भेटबे नहि करै छै या दौड़ कऽ बेटा पुतोह कऽ सिखबै हाँ हाँ करते तहूँ तऽ जीतै ने हाँ तऽ- बड़ी जकाँ लबर लबर कर देखिए धान बढ़ला छौ या कान ला लगल रहबै तऽ लगले रहबै पुतोह छियै धिये पुते छियै लगले रहै छी तू मर अखन जे तो फोन कर दिला मेहन कहलिए जे फोन ककरा ल कहते हैया देखी फोन करते जे याद भोग ना बढ़ छोड़ देलको अभी को हमरा था लड़े ला। एकदम से इज्जत प्रतिष्ठा सब गमा के छोड़ देलकै ये। हम्म। विदेश जेना या ई बात करने की कहते ओहि दिना छौड़ा से बुझै छी हाँ थोड़ा बाप रे केकरा करबो ओकरा हम सूरज धो देब पीबा एतऽ दुनिया में मोबाइल चलबै छै सबके बेटी पुतोह हाँ। ओहिसँ की होइ छै बिगड़ि जाइ छै तो 6 महीना तोही चला ना हम चल जाते लहरो चलि जाइ तू छी तो ओकरा राख ना वएह बात तऽ भए जाइ छौ जपाल हम ही चलि जाइ छी हम ही चल जाइ छी आ हमे बाप के जन छियो ई करे हाँ। लय दहा लय दहा धान उसना आ हम ओकर जन छियै।